बुझी दा तू गोलू ए कते बढ़िया है ना अहीं पर गेल हब देख छी एकर आँखि अहाँके आँखि मिले है हमर बौआ है तऽ हमरे बना देतै बाबुआ हमर हे बेटू बाबा देख छी बाजी अबिते से कते हंसी है कते बढ़िया है ना हाँ ए सेम सकल अहाँ जोड़े मिली अब नहीं हमर बौआ है तब ना हमरा जस्ती मिले हाँ हमरा जेहन भेबे नहीं केले अहाँ कते उजर छै बौओ कते उजर है ने कथी कहियो हे धामी न देखलियै ओझा न देखलियै कोन कोन जिलाके डॉक्टर न देखलियै कथी छूटि गेल है हे जे जे लोक सब कहलकै सब कैलियै आँय तू तऽ देखते छहो आ तैयो ओहि कनियाके बच्चा की टसक मसक होइके नाम न दोसर कनिया सब नहिरा जाय लागी ताय ताय करही देखी छो कि एकरा ते हमरा दुइयो दिन लागी चारो दिन लागी जाय दे आ एकरा नामो न लै छी नहिरा के तऽ ई घर से हमरा की जतै कहलियै बौआ के दोसर बियाहो करा दितियै से न ई घर से जाय के नाम न लै छै आ उ जाले तक घर में है ताले तक केना बियाह होतै ये काकी जब तक ओकरा दुख नहीं देबै मारबै नहीं पिटबै नहीं तब तो उ घर छोड़ के जाए वाला है रगड़ के बेटी है रगड़ लेखा पर घर में बैठल हमर उपाय करू ओना उ नहीं जाइत ओकरा बिना मतलब के एगो में दूगो लगा के मार पीट जते दशा करे के सब दशा करू यहाँ तक ले एते भारी भारी जे काम कराओ जे उ मर जाए ओहन उपाय करबै तब सुनत कथी कहियो हमरा तऽ जान के बोझ बनि गेल हो नाक में दम कऽ के ओकर मुँह जे देख लै छी तऽ हमरा सौंसे देह जरि जाइए कनिया नहि डाइ जनै छियै ने काकी उ डाइ ह डाइ हेबे करै हमरा बुझाइया ओकरा अड़ोस पड़ोस में सब चीज जरि जाइत होतै ओकरा पुण्य प्रताप से जरबे करत यहाँ के जे छोटका बेटा आबा ओकरो बियाह नहि होत देखबै ओकरो पर सब असर जाइत बाझिन के घर में रखने छी एगो डनिए के बाज घर में रखले छी बुझलियै हे तऽ सब उपाय कऽ लेलियै आब तू जेहे कहबा उहे हम करब हम तऽ कहै छी काकी जे हम कहै छी उहे उपाय करू ये शादी बियाह के जे बात है तऽ लड़की के कमी नहीं है जिहाँ लड़की कहब तिहाँ लड़की हम खोज के लाइन लगा देबै अहाँ बेटा के लागी आ ऊपर से जते कभी तते दान दहेज देब हाँ हाँ हे कनिया तब तो तू ठीके कहै छा अब सब उपाय अपना लेली आब एकरा रास्ता से हटाबही पड़ती है हाँ वही में लागू आइए से जाइ छी कहे बुढ़वा के आ बउओ के हम ये काकी हमर नाम नहीं कहबी केकरो लस हम कहि देलिए हे कनिया एहने बात बजै छा तू हो देखे छो आइ तक ला हमर चर्चा चलिए टोला में आ देखलो आइ तक ला केकरो झगड़ा झुगड़ी लगबी नहीं तऽ हमर घर वाला कहतै जे गाँव में रहै छै इहे सबके घरे घरे झगड़ा लगबै छै ओहि दुआरे हे तू तऽ हमरा बुद्धि देला ह तोहर नाम हम कैला कहब आ तोहर जे ई उपाय काम कर देलको ना तऽ तोरो हम खुश करबो ना। कैले कैले ये काकी कैले कैले पहले काम होय दह न कनिया होइबे करतै कहाँ बजे है हो हो बंद करे ना फोड़े देबो मोबाइल के या मारबो तो थोथी नहीं हिलात बो हाँ ओते दिन से कहै छी कहलियौ सुन ना बाज ना भैया के पछाड़ी तू सब कते खर्च कऽ देल हो कहाँ कहाँ लगल हम मंदिर डॉक्टर ल धामी ल ओझा ल कत कत लगेला। तऽ लगली तऽ की भेलै? तो उहे तो हमहूँ कहै छियो, होय वाला नहीं हो भैया के, झूठे के तू कोशिश बेकार करै छा। तो वही दुआरे कहलियो ह जे हमरा बियाह करा दा आ ठोकुआ कहै छियो तोरा हम 1 साल के अंदर में दादा दादी बना देबो। अरे सही में कते उताहुल होल छै तू बियाह करे लागी इतने उम्र में? जे उताकुल नहीं भेल छै, हमरा टेंशन होइए तोरा दुनू के देख के। ए तोहर उम्र भेलो बियाह करे के? तय तय कर ले छै बियाह के लागी। रे एकरा से ना होती त की भेलै, बेटा के दोसर बियाह करबै, दोसर से त होतै। हां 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 सब खराबी हमरे में है, अपना बेटा के खराबी त कोई देखबै नहीं। हम सहियो ना त हम गलते छी। कथी हमरा बेटा में खराबी है? दिन रात ई है एकर बाप हमरा बेटे पर लागल रहैया, एकरा बेटा में खराबी है, बेटा में हमरा बेटा में कोनो खराबी नहीं है, सब खराबी तोरा में हो। ए अहाँ जानी छी अहाँ बेटा में खराबी नहीं है? त हम जानी नहीं छी, हमरा मालूम है हमरा बेटा में कोनो खराबी नहीं है। बिना जांच फेंच कराइले बुझै छी अहाँ के बेटा में खराबी ना है। हम जानी छी। अहाँ डॉक्टर छी से सब बात अहीं बुझ गेलियै? हम बुझबे करै छी, हमर बेटा बाप बनल त ना बुझबै हम। आय की बाजै छी अहाँ? बड्डे बड्डे भसिया दै छै तू। कथी कहलियै अहाँ? बाप बनल रहै? कहिया बाप बनल रहै? तू सुने चाहे छ ना त सुना, हम चुप्पो ना जानिए जति त कथी करती से। ई त हमर बेटा बाप बनल ही ऐसे पहले ठोकुआ गारंटी है। हमरा बेटा के ना प्यार में कितने लड़की पागल रहले है, एगो लड़की तो पेटो से भेल रहे। की की विचार छौ? हमरा बहिन के त जीवन बर्बाद कऽ देलकै, आब रखते त इहे रखते। मने बियाह के कहै छौ राख? हां, नहीं, नहीं। जिंदगी भर जिंदगी बर्बाद से सब केना हेतै हौ? ने जाति मिलै छै ने धर्म मिलतै, आँय? आ ओहिना जल्दबाजी में हम केना अपन घर के पुतोह बना लेबै? हमरो गांव समाज में इज्जत प्रतिष्ठा छै ने। से पहिने अपना बेटा के पहिने सीखता ने, हैं? आब जदि एते भऽ गेलै तऽ ओ कतऽ जेतै, ओकरा से के बियाह करतै से कहऽ तऽ? तू तऽ और बात बढ़ा रहल छ, कनि मनि लेन देन कऽ के मिलाबऽ ने बात। देखऽ बौआ, आब जे होबऽ के छलै से भऽ गेल, आब एना जोर जबरदस्ती से जे कहबो बियाह कऽ लिअ तऽ कऽ तऽ लेतै, लेकिन तोहर बहिन कहियो खुश नहीं रहतै। एकरा मिलाइए जुलाइए के केहुना बात के मिलाबऽ। हम केना मानब? हमरा बहिन के केहनो कह के घर बैस जाए से केहनो कह के मिलाबऽ। देखो एकटा उपाय है, तो एकरा सफैया करवा दे, बुझलह? ओकर सब खर्च इहे दऽ दे, बस ओहो फ्री भऽ जेतै, तब कोनो झंझट नहीं रहि जेतै। की मंजूर छौ? सफैये कैला से से नहीं, शादियो बियाह करे के जिम्मा तऽ तोही सब लग, केना होतै से जनबो। ई केना हेतै? सब किछु के जिम्मा हम ही सब लेबै तऽ केना हेतै कहत? तू कहल सफैया तले मान लेलियै ओ बात। देख ई कनि बेसी भऽ गेल, आ सब किछु के लोड जे देबो से केना होतै? एना कह तो सब नहीं अथी करबा तऽ डायरेक्ट हम कानून से निवेदन देबै तऽ करवा देब। आब की करबा? हे नियता तू चुपचाप छ, तेरी ना दही हरदाना। हमरा नाम में कुछ है से? तो ए तोरा नाम में कुछ नहीं हो ना, तो कांड करी ले तू जब ही अब क्षतिपूर्ति हम तिरबै हैं? तू तो कहियो हमरा चैन से नहीं रह दे, स्याह मन छलो तू हमरा कहते हम तोरा बियाह कऽ देतियौ। पहिने एकरा सब दुनू के हटाब ने फरिछा के, हैं? तब बाद में अपन घुमाउच करैत रहिया, लोक जे जनतो तो तोहर इज्जत प्रतिष्ठा तऽ सब चलि जेतौ। हौ कोनो धारा नहीं मिलाब, जे तीर पड़ते हम तीरबै, मिलाब। तऽ एना कर, जे कहै छौ से गछि रह, गछ तऽ पड़तौ। मिला के कह न, कनि मनि से नहीं हेतै। कनि मनि से की हेतै? केना भऽ जेतै कनि मनि से? अच्छा ले हम गछलियै, हम तीरबै, जे लगतै हम तीरबै। भऽ गेल। आ एकरा तऽ हम ब्याज सहित बेचबै। लुल्ही नंगड़ी जे भेटै एक एक रुपया के जोड़ के एकरा हम बेचबै, आ तू साक्षी रहिया, आ तब एकरा हम दशा करै छी। पर एकरा अथी भऽ गेल छै से। तो हमर बेटा केना न पुसंक है? हमर बेटा तो बाप बनल है ना। आय आप बतावा केकरा में खराबी है? आई गे माई, कना देली त निमन लगी हौ। तेरे काने न देही कथी कले दी कान के। ठीके तऽ कहै छी, कोन जरूरी छै? ता आ हम कौन सा खराब बात कर ली? कथी कले दी जान के चल जती बार करती तो हमरा घर छोड़ के चल जती। जा ना तो तू तोरा कैला कथो ऐसे वैसे कथी करते? देखियो के एकरा हम कथी करब। जे गाय दूध में देवे गाय के लथार के ला सहब हम। भेलै तऽ तू पुनः पागल कही के। अरे बाबू my, कथी भेलो तोरा सबके? केला मुँह लटका के बैठल छी गे? कथी भेलै बाबू, बोला ना। कथी है तू जाहि ने भीतर में, ने खाइ छौ ने पियो छौ, आ कानै छौ आ बैसल छौ। फेनु मारलो से? अरे मारतै के हैं? आ एगो जे छौ ने तोहर माय, इहो तऽ छै तेहने, साफ दिमाग नहि चौपट छै, अपने आपके बुझै छै हम बड़का बुझक्कर छी। हो बाबू, तू सब के हमरा साफ साफ कान कैला घुमाबै छा, बात कथी है? कनिया के कहि देलको बाते बात पर, उ पहिलका घटना नहीं छलो तोहर कांड लड़की वाला। हाँ से बात कहि देलको, पहिले मुंह फुला के कनी छौ। ये बुढ़िया तऽ हेबे करे से। अरे त कथी कहै छै हमरा? तू चुप, कथी कहै छै? त खोले के कोन जरूरी के बुढ़िया? त बाते बाते में बजा गेली त हम कथी करिए? कोन हम जान बुझ के कह देलिए? आ तोरा बारे में जो उल्टा सीधा बजतौ त हमरा सुनल जाय। तू चुप, तोहर मुंह मुहे न रहै कंट्रोल में, बुझले माय? हां जो हम बाज देलियो। आ घर में झगड़ा भेलै त बड़ बढ़िया भेलै। अरे असगरुआ, आ तोरा कहिया से फिकर होय लगलो ओकर? दू तोरी के दू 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 छोड़ दे, हमरा खाए लागी दे, हमरा न होइए फिकिर। कनी त काने दे जो बा। हले बैस। या केला ना खाना ना खेले सुतल छी, जाओ ना खाओगे ना। ये यही के कहै छी, जाओ ना खाना खाओगे ना। झूठ फूस के नाटक कहने छी अहाँ। हम झूठ फूस के नाटक करै छियै? हम झूठे के नाटक पसारने छियै? अहाँ केहन केहन करतूत कैले छियै? कथी करतूत कहने छी हम? कुमार में जे कोन कोन कर्म कैली सभी तऽ भूल गेलियै। चुपचाप रहू, कुमार के बात छोड़ू। जहिया से जन्म लिया अभी तक अहाँ के हम हिसाब दू। शादी के बाद हम कोई ओहन काम कैले छी? कोई अहाँ के उपराग देलक? कोई सुनली हन बात? तऽ ओते ओते बड़का कान कैले रहलियै तऽ कैला छुपा के रखले रहलियै? कह चाही ना। कहली ने चुपचाप रहू, जरूरी नहीं सब बात अहाँ के कहना है। अहाँ कुमार में कथी सब कहने छियै? कहियो हम पूछे गेलियै? नहीं नहीं, कहियो हम पूछे गेलियै से कहू। हम कैले रहबै तब ना अहाँ पूछबै, आ नहीं विश्वास होय तऽ जाउ हमरा गाँव में पता लगा लेब कि हम केहन छलियै नहीं छलियै से। भऽ गेलै, जाउ, ओते अथी नहीं करू, जे भे गेलै से भे गेलै। हमरा तऽ अहाँके शकल देखऽ के नहीं मन करिए, केना एहन एहन करतूत कैले छी अहाँ? आइए एगो बात हम अहाँके कहै छी, कुमार में केकरा न प्यार मोहब्बत होइ छै? आँय, गाँव समाज के बात रहि गेलै, जे बाबू माय कहलकै से कैलियै, तहिया से उ छुटलै या एक बेरी जबान पर ओकर नाम न लिअ, बुझलियै? आ तब अहाँ हमरा कहै छी। हम तऽ ई सोचै छी कि अहाँ साथ हम जिंदगी बिताबै केना। आ एक बात हम कहि दै छी, धीरे धीरे बोलू, ओहि घर में बाबू माय सुतल है, जानतै तऽ फेरो हम कहि दै छी। तऽ बाबू माय के अपने फिकिर हम चुप चुप चुप। हम कैली कैला जोर से बोलबा। सुतैलियै ना तऽ सुतू अहाँ, हमरा आब अहाँ जोरे नींद नहीं होत। अही रे ए, अलगे गेलिए सुते? हाँ तो ठीक ही, सुतू सुतू सुत रहू अलगे। हमरो कोनो लालसा नहीं है जे अहाँ जोरे सुतू। अहाँ जोरे सुतिए के फायदा कथी है? अहाँ से तो कुछ होइत न। ठीक है सुतू। अहाँ कथी बुझै छियै कि अहाँ बिना हम नहीं रह सकबै? देखै छी अहूँ कते दिन हमरा बिना रहै छी। ई सब हमरा बाबू माय के गलती है। भेल बच्चा रहे से भेल बच्चा के बेलगा देलकै। आइ जे उ रहितै तऽ कय गो धिया पुता रहितै, एना बाल बच्चा लागी रहने बने बौआइ नहीं पड़तै। आ अभी सब हमरे गलती है, जकरा लागी हम एते कैली आइ उहे हमरा पे इल्जाम लगबी जे हमरा पर एक रति आँखि उठा के नहीं देखे, जे कहिए से सहे, एगो चीज के जवाब न दे। बुझाइए हमरा ओकरे पाप के सजाए भगवान दऽ रहल है। हे भगवान हमरा माफ कर दिहा।